बाप रे बाप, जाइ छियै आइ साग तोड़ि लेबै, ओकरा बना कऽ बथुआके साग तोड़बै, ओकरा दरसग्गा बनेबै आओर खेबै। इएह खेतमे तोड़ि लै छियै, एहिमे तऽ सरिसो बुझाइ छै। हँ, एहिमे बथुआ हेतै, देखै छियै। हँ, कते नीक नीक साग छै, बाप रे बाप, सरिसोके साग सब बुझाइ छै। हँ, सरिसो सन एगो गाना याद एलै हँ हमरा, ओढ़नी के रंग पियर, ओढ़नी के रंग पियर, जादू चला रहल बा, लागे कि जैसे खेतबा में, लागे कि जैसे खेतबा में सरिसो फुला रहल बा। हँ, ककर खेत छियै नहि छियै ओ हम कि जाने गेलियै। जकर खेत होय, हम तऽ साग तोड़ि लै छियै आ जखन जे हमरा एतै आ देखतै तखन हम फरिया लेबै। हमरा तऽ साग खाइके मोन भऽ गेलै। सागे ने आदमी चोरी कऽ कऽ खाइ छै तऽ आओर की चोरी कऽ कऽ खाइ छै आदमी सागके टाइममे? कते सुन्दर सुन्दर साग छै, बाप रे बाप। हम जे कैली हन अपन गहूँमके खेती, मौगिया सब अभी तोरे होत। बाप रे, हमरा तऽ गोड़ोमे कनि अथी भेल है, दर्द होइए। जे तेजी चलै छी तऽ स्लो हो जाइ छी कभियो कताल। हँ, ओकरा जे देख लेबै तऽ तखन ते तेरहो तेरहो गत्ता कऽ देबै। अरे, ओकरा कथी बुझाइ? आँय, ओकरा बुझाइ होतै जे अथी है। जाइ छी अभी, रुक, अभी हम जाब। इही लगै है कोई खेत में तऽ हैबे है। हैं, ओकरा कथी बुझ? अरे तोरी के, ऊ तऽ ऊ छोड़ू, ई लगमे के बाली के पहिले धरब। हाँ, रुक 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 रुक। धोचिया बेटवा खाऊ के की बुझाइ होगे? हमरा खेत में तू साग तोड़ लेबी, तोरा कथी बुझाइ हो? बुढ़वा नहीं हेतै, एकरा बुझै में हाथ फेंक के मारै छै। हे ए, ए, रुक के जा, छी, के छी? रुक रुक, नहीं अभी यहाँ के छी? आई जा सब तोरा हम अच्छा बता- बाप, साग तोड़ लियै, तोड़ लियै, तोड़ अरे लियै। बाप रे बाबा, ये तोहर हम बाबा, तोहर हम बाबा, हम अभी जवान छी हटा कट्ठा। ओहो, जवान छै, कोनो बात नहि, साग तोड़ लिअ ने। अहूँ अहूँ सागे तोड़ लेलियै ने? अहाँ छियै, हमरा मन छै कोनो बुढ़िया है। नहि नहि, कोनो बुढ़िया नहि छै। कोई बात नहीं, आउ। तऽ हमरा देह किया छुए छी? तऽ देखनू, साग तोड़े के है तऽ देह छुही पड़त एना। देह छुअ पड़तै की? कहियौ ने, कहियौ ने, करबै। एगो एगो चुम्मा देबै? चुम्मा? हाँ। अरे, ई तऽ चुम्मे के बात छै ने, की हेतै? एगो चुम्मा दऽ दै छियै आ साग तोड़ि लेबै ओहिके बदलामे। हाँ। हँ हँ, ठीक छै, ठीक छै, हम देखियौ, चुम्मा कुछ दऽ देब। पावे के लेल कुछ खोहू पड़े। हँ हँ, ई तऽ बात ठीके छै, तऽ हम चुम्मा दै लए तैयार अच्छा छी। ठीक है। बाप रे, हमरा नहीं बुझल जे ई मौगिया तैयार हो तो हो गेल तैयार। आ तोरू, हम यहाँ पर बैठल छी। हँ हँ, तोड़ै छी हम। अच्छा, तोड़ै तोड़ू। छी। ठीक छै, ठीक छै। एगो बात बताउ अहाँ। हँ, कहियौ ने। अहाँ के कथी भेल ये घरवाली? हम ओ जे नहि यऽ कदमा, ओकरे छियै। ओहो, मंगरुआ के? हाँ, मंगरुआ बाप कदीमा, रे। हाँ। ओहो छौड़ा है जे अहाँके चुम्मा खूब लै हो। ओ तऽ हमर घर वाला छै ने, चुम जा, बाप रे, घर वाला कहै छी, हमरा दिन में दर्द हो जाए। तो चुमा लेबे करतै ने। देखियौ, अभी उन्हें रहूं। अच्छा अच्छा अच्छा, कोनो बात नहि, कोनो बात नहि, हम साग तोड़ै छियै। एगो बात कहूँ? हाँ। के कते के देलियै हन चुम्मा अहाँ? हम कतेक देलियै? हँ, हम अपन घर वाला के देलियै। हँ। आओर केकरो नहि? और अपन बॉयफ्रेंड के। ई बाप रे, ई के मतलब तऽ ई तऽ हमरो दऽ देतै, तऽ हमरा कै गो देबै बताउ? अहाँ जै गो लेबै तै गो देब। अरे बाप रे, अहाँ जते लेबै ओते। ठीक है, ठीक है, तोड़ू, हम इधने छी। हँ हँ, ठीक छै, ठीक छै, हम तोड़ू, तोड़ै जते छी। तोड़ैके हँ, है। तोड़ै छी। से पहिले बता, टाइम से खाय पिए छी कैला ने लटल जाइ छी? हम एक बेर खाइ छियै। हाँ। हाँ। एक बेर केला खाइ छी? चार बेर खायल करू कि सएह के ना है, अपन कमाल नहीं ना है। तऽ अहाँ रोज रोज साग देबै ने तऽ हम चारि बेर खेबै अरे दिनमे। बाप रे, रोज रोज ने, अहाँ रोज दू रोज लू, रोज दू रोज लू, रोज दू रोज। रे बुढ़बा, तोरा कथी देबो रोज आ रे? चुम्मा, चुम्मा। अच्छा, चुम्मा, ठीक छै, हम चुम्मा दऽ देब आ अहाँके। ठीक है। हाँ। आ देखू, हमरा बुढ़वा नहीं कहू, हमरा जवानका मर्दावा हाँ कहू। ठीक छै, बुढ़बा नहि करब, अहाँके जवनका मर्दाबा कहब। बाप रे, आ ठीक है, तोड़ू, कोई दिक्कत वाली बात नहीं, तोड़ू। आप माघ महीना के दिन है, आई मौगिया के भेजलियै जबरदस्ती, कहलकै साग तोड़े जाब। हम कहलियै ओते साग नहि खेबै। ई कहाँ कोन वन में चलि गेलै, कोन वन में नहि। एकरा तऽ कनि बच्चा दूध पियेला घर पर टें टें अपने करे है कन, आ ई साग तोड़े जाइ है कि साग बनबे जाइ है वन में, से नहि समझ में। गै कतऽ छै गै? देखै छै अन्हार होल जाइ है झलफर, आ ई कतऽ है कन कतऽ नहि। गै कतऽ छै गै मौगिया? गै अभी तक तोरा साग नहि तोड़ल भेल हन गै। एकरा तऽ घर दुआर के कनिको गम नहि चिंता रहे। गै कतऽ छै गै मौगिया? गै साग तोड़े गेला कि वन में सुतै गेला गे? देखै छक कोन वन में है कन झलफर हो गेलै, किरीन एकदम डूबल जाइ है, आ एकरा कनिको ध्यान है कन? आउ ना। एगो गाना सुना। आ बाप रे, सुनाउ ना अहाँ ई गाना। अहीं पर एगो गाना छै हाँ बहुत तऽ सुनाउ सुन्दर। ना, हाँ, सुनाउ। एह, लइको त लइको बुढ़बो के मनमा सन के। देखियौ अहाँके देख के मनवा सनकते ने। ई तऽ हम बुढ़बा छी, सुतलो जे मरलो लाश रहतै से उठि एगो चुमा दू ना, सीधा कहते एनते। हाँ। कहत कि तऽ नहि कहत? गजबे कमर लचके। आहा-हा-हा। आहा, कते नीक गाना छै ने। हाँ, आब छोड़ू सब, अहाँ जे वादा केलियै जे पूरा कऽ दू हमरा। हाँ, हम तऽ वादा केने छियै हम। आहे, की भेल, की भेल, की भेल? बाप रे, उलटि गेलियै अभी। ओ उनटि गेल, कोनो बात नहि, कोनो बात नहि। हाँ। नहि छै। हमरा लाज होइए। लाज होइए? कथीके लाज? एम्हर आउ ने। नहि नहि। आ बुढ़िया सने सुतै छै तऽ लाज नहि होइए? आइ केहन बात कऽ देलियौ? केहन? दुइए गो तऽ बेटा जनम लेलियै। ओ दुइए गो तऽ एहिके मतलब कि चारि गो जनमेबै? एहन बात नहि है कन्या। ओहो, कोनो बात नहि, कोनो बात नहि। अहाँ चुम्माके बात केलियै ने, तेँ हम बात करै छी। आ गाना एगो सुनाउ तऽ हमरा अहाँ। तऽ उठू ने। आ उठू ने। ओ उठू ने, अहूँ नाचू ने। हाँ, नाचू। लइका त लइका बुढ़बो के मनवा सन के, तो गजबे कमर लचके, तो गजबे कमर लचके। हगे लइका तो लइका हमरो मन बासन के, कि तोहरो कमर लचके कि हमरो कमर लचके। की ओहो। कहियो अहाँ, बुढ़ारियो में हमारा अभियो कमर यहाँ नहीं ना, एकदम पूरा है फ्री, एकदम कमर लचके। देखियो एक बेर लचका के। हाँ, देखियो, देखियो। बुढ़ाबो ता बुढ़ावा बुढ़ियो के मनवा सन के, जवानी में कैलेंडर बमा के। हाँ। अरे एगो बात सुनू कहै ने, छी। सुनू ने। हाँ। हम तऽ बुढ़िया नहि ने छियै, तऽ अहाँके बुढ़ अपना बुढ़िया के नाम लऽ लेलियै। हाँ, की कहियो? हमर नाम लेतियै ने। अच्छा ठीक है। हाँ, बुढ़ाबा ता बुढ़ाबा ई जवान कियो के मनावा सन के, तऽ कि गजबे दिलबे कमर लचके, तऽ गजबे कमर लचके। हाँ। ओहो, बाप रे, गाना बाप रे। अहाँके बड़ सुंदर सुंदर गाबे आबे है से तऽ। हाँ, अहाँ हम तऽ राइते सुनि लेने छलियै। राइते हमरा बुझलियै साग तोड़ऽ जेबै राइते। अहाँ एगो वीडियो बनेबै ने हाँ। तऽ अहाँ तुरंत फेमस भऽ जेबै। बाप रे बाप, तखन तऽ आब रोज बनेबै वीडियो। हाँ। हाँ। आ कहलियै हाँ। जे हम कहै छी जे एगो नयका गाना हमरा सुनाउ। नयका गाना? हाँ। देखे ला ऐसे हंस के? हाँ, आउ ने उठि के। हाँ, चलू गाओ। हाँ। का देखे ना ऐसे हंस के, जान ले बका कोरा में कस के। सुनू ने। हाँ। जे कहलियै आब ओ गै करू ने। कतऽ गेला गे मौगिया? आब ने हमरा से बर्दाश्त नहि होइए। हमरो नहि बाप बर्दाश्त रे होइए। चलू बैठू। हाँ, आब चुम्मा चाटी करू, घर जाब हम। तोरा दुनू के बाप रे बाप। आइ गे निर्लजिया बेलजिया, साग तोड़े लाबै छी कि हियाँ ये बुढ़वा के साथ नैन मटा टाका करे लाबै छी? अहाँके कहले छलो ने घर में बैठू, हम आबै छी। बुढ़वा के तोरा तोरा के टांग पर टांग धऽ कऽ चीर देबो बुढ़। अरे बाप रे। तोरा आइ हो बगरा कक्का। की कहै छै? हम तऽ कहै छलियै कि तू बूढ़ बुजुर्ग समझदार छ, गाँव घर में इज्जत प्रतिष्ठा छ, लेकिन तू हमरा बहू के साथ ये बम झाड़ में नैन में टक्का कर छो, तो शर्म नहीं होला? रे बुझा पागल छै, देखे छी कान में जे घाव हम भऽ छौ, हम छौ पागल। कान में जे घाव भऽ गेलौ जे जे हम कान में के खोले छलियै रे। तू जे सेट सेट के आबै छी ओ, मोगिया, ठीके कहै तू तऽ ठीके लाज कर। कहै। के लगतौ बाप के उम्र के हो, के लगतौ ससुर लगतौ? देख बौआ, हमरा जाय दे। ओ तऽ हमरा भोज बुझल यऽ। तोरा तोरा जाय देबा बाप रे। तो हम गाँव में लऽ जाके पर पंचायती करबा, ओना हम तोरा छोड़बा? तब केना छोड़बे? आ कुछ कोनो पाइ तू बात जे एली कोनो साग बात नहि। तोड़े ले, हाँ। बच्चा जे हुआ दूध पिए ला चिचियाई हो, जे कनको तो शरम कर। तऽ अहाँ पिया दैतियै ने गिलासमे लऽ के। देखा देखा के धोछिया के गे, मौगी हम छियै, हमरा कहे दूध होते जे हम पिएबै। अरे तऽ गायके दूध पिया दैतियै, हम साग लऽ कऽ तऽ अबिते छलहुँ ने। जो गे धोछी गे, मैं छी कि कसाई छी? एक तऽ शादी करे के अहाँ सब मन नहि छलै, कम उम्र में माय बना देलहुँ हँ। हाँ तऽ कोना ले बुढ़बे से। हाँ, कोना खोल। बुढ़बे से। हाँ, बुढ़बे खोल। पसंद आओ। बुढ़बे पसंद। बाप रे। तोरा तऽ हम छोड़बा नहीं, तोरा बाप रे। तोरा छोड़बा। अरे बाप आ रे। चल, तोरा तऽ घर पर हम इलाज करबो, आ पहिले बुढ़बा के गाँव में लऽ जाके हम इलाज कर छी। चल तू आ, पहिले धो छी कहीं के। बाप रे बाप, आइ तऽ घर जेबै तऽ लागैया कि काटि देतै, की कऽ देतै पता नहि।